ये दाइ ये दाइ, से अथी जितिया पाबनि से करै छियै हम। हम अपना पुतोहुके कहलियै जे अहूँ कऽ लिअ। आ तऽ हँ, नीके कहलियै कि ने जे कऽ लेबऽ लए। हँ, कहावत छै जे साउस अपना बेटा लए, पुतोहु अपना बेटा लए से करै छै। आ ओ काकी जे छथिन से अपना पुतोहुके नहि करऽ दै छथिन। नहि, किया करब, किया करब? धर्मक काज नहि रोकी, ककरो बताबी कही। आ कतेक गोटाके जे पुछबै तऽ नीक बात नहि बतेती, खरापे बात बता देती। नहि, धर्मक काज ककरो बताबी आ नहि हुए तऽ चुपे रहू। आ कतेक लोक कथी जे खरापे बता दै छै, अपना पुतोहुके नहि करऽ दै छथिन। कहै छै, नहि करू अहाँ, अहाँके नहि कयल हैत, अहाँ नहि करू। की जे हमरा कनि भीड़ भाड़ लागत, ताहि दुआरे अपना पुतोहुके नहि करऽ कहलहुँ। दोसर अङ्गनामे उचित बात गेलहुँ सिखाबऽ कहऽ, उचित वक्ता बनऽ लए गेलहुँ सलाह देबऽ, अपना पुतोहुके नहि कहलहुँ जे हमरा भीड़ भाड़ पड़त के लागत।